अरे तोरा काम करे जो हम नहीं करबो काम नहीं तर कोरही बा नहीं त चल। काम करबो जो बुढ़िया नहीं तो खाली हमरे से काम करत। त केकरा से काम करैयो? कथी है तू कथी खाली हमरे से काम कर लिया, हम अभी काम करे वाला छियै। त तू कथी खेल करे वाला छै? खेल करे वाला। चुपती ना कर। न बियाह भेलै न कुछो भेलै, हम काम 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 खाली काम त तोरा बियाह कर देबो तब तू काम करबी। के माय ये हमर मन के बात तू बुझ गेले। अब हम तोरा केना कहियो अपने से के माय हमरा बियाह करा दे। के माय हम तोर गोर के धो धो के पीबो। फाटलो पुरान अनरियो कनरी अपांगो हबो लागल पोलियो मारल कुपोषण भेल। के माय हमरा करा दे, हम केहनो करा देबै तऽ हम खुश रहबै। हम आइ काल्हि के छौड़ा जकाँ नहि छी कि मुँह कान केहनो रहै उज्जर रहैके चाही, हमरा कारियो चलतै, हमरा जे चरक फूटल ई सेहो चलतै, लेकिन माय करा दे। तऽ चल तोरा पोट लड़की है ओहि जते करा से करा। पोटा तू जे हम पोछ देबै। हाँ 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 चल करा, हम जाइ छी देखने छी, चल काम कर। तऽ काम तऽ करबी ना। हाँ तऽ काम कर देबै, लेकिन क्रिया खो के हम पोट सुरकी से तू बियाह करा देबे। करा देब हम, क्रिया के लखाउ रे, हम देखने छियै। गे गे ओकरा पोट सुरकी के जे हम एते मानबै कि हम अपना जीव से ओकर पोटा के साफ कर देबै एना के। भगवान चल एते मानबै हम अपना परिवार के एते मानबै। बड़ मन करे माय देखे छी हम अपना से छोट के तीन तीन चार चार गो दिया देखी त फेकुआ के। कैसे जाइ छी लोग के चौरी न सटा फेकुआ के देखी त एक बेरी में जौआ बेटा निकालल के या दो जौआ बेटा है कि रे ओकरा? त तू चार गो बेटा निकालने चल। ओकरा दू गो जौआ बेटा है तब दू दू गो सिंगल सिंगल बेटी आ फेर दू गो जौआ बेटा है आ का दुनू पेट में फेर होते दू गो जौआ बेटा। त ओकरा दर्जन पुर गेलै, तोहू दर्जन पुर गेल। चल न बुढ़िया नहीं तर ले। हाँ करबो करबो ले कर, हम जाइ छी ओहि कोन पर देख। जो ई सब के छिड़िया दिया। हाँ, जो। घास काटि लिए आबै छी हम। बुढ़िया गेले जो ना गेले तो जो, हम तो सेहे चाहतल कि हमर मतारी के खंती भागे। तोरा बिना मनमा कनै छौ गछौ। नमस्कार भैया। भौजी ओतऽ बैठल हो। तोरा जोरे हम कोन भौजी रे? यहाँ तिल बिखनी। ये। चलो बड़ निमन लगे, तू गबै, तू गबै छी ने तऽ हमरा नचे ले खौ निमन लगे। चल। हाँ। अरे फेकुआ, हाँ। एक बात कहियो, हाँ। आइ हम अपना दिल पर पत्थर धऽ के अपना माई के कहिए देलियै। हाँ, सत्य। सत्य कहि देलियै। हम कहलियै माई जेहने हो छु तेहने हमरा बियाह करा दे, नहीं तऽ हम जे है से भंटा गाछी में फांसी लगा के मरि जेबो। हमर माई विश्वास कऽ लेलकै। हाँ। हाँ, कहलकै रे बेटा रे तोरा चल ओहि गाँव में जे परसुरकी है ओकरा से करा देबो। हम कहलियै माई मंजूर है हमरा। हाँ। हम ओहि परसुरकी के जीव से अपना पोटा साफ कऽ कऽ के कऽ कऽ के देखी केहन कऽ देबै। पटसुरकी के? हाँ। परसुट के हाँ नहीं मन पड़े। रे सर तो तोरा कोनो बियाह करे के हौ? आँय पोटा चटबै ओकर हम नुनगर चाहे खट्टा लगती हमरा, तोरा कैला मन भटकै छौ रे? ठीक है, ठीक है भैया। एक तऽ कते दिन के बाद में हमरा माई के बुद्धि फुटलै या, आ ओहो में तू जाइ छै मन भटकाबै छै। हम चटबै कैला न चटबै? हम तऽ कहै छियै चटबै, घरवाली हमरा तऽ न चटबै, हम तऽ कहै छियै चटबे करबै आ शीशी में बंद करबै, कहियो कहियो हम अपना मतारियो के चटबै। ओहिसँ केहन केहन बीमारी ठेहुना जे कनकनाइ छै कथी से ठीक होइ छै? पोटा से। हाँ। तोरी के तो हमरो फेकनी के चटऽ पड़तै। कहबा ठीके कहली। तोरा फेकनी के बराबर है जुटार दुखाइत रे सार बहलोल छै ना होइ छै तऽ एना कर, हम जब बियाह करबी ना तऽ दुनू प्राणी खखार के थुकबौ। हम अपना फेकनी के चटबी के तोरा दुनू प्राणी के चटबौ। हमरा दुनू प्राणी के नहीं चटिए, हमर दुनू प्राणी के खखार चटिए। तऽ तोर फेकनी ठीक लगतौ उड़े लगतौ रे सार। अपना फेकनी के छोड़ के हम एकरा सब के चटबौ। अच्छा छोड़ ई बात सब बुझली, कथी लगी एले हा? भौजी ओतऽ बैठल हवे तोहर तिल बिखनी। ये? हाँ। चल ना, चाले बियाह हो दियो ती ताले एकरे से जाए से टाइम पास करे टाइम छी। पास है, बहुत चल। मस्ती हो, चल। सब घास काटि लेले ओहि कोन पर के। एहि छौड़ा के कहैत रहै छियै कत गेदिया रे ई कोन कोना कोर नहीं आ कतऽ भागि गेलै ई? हे भगवान, ई केहन कपूत, हम कहि देलियै ओकरा बियाह कऽ देबै तऽ ई कोन चक्कर में भागि गेलै? हे भगवान, कथू नहि करै छै, कोनो निकम्मा है, खाली ओकरा बियाहे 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 करै छै। कतऽ ओकरा हम पोट लड़की खोजि दिए जाइ छियै, हम खोजऽ पोट लड़कीके। आइए बियाह शादी कहिया करब? हम? अब मैया बाबू कर देते तब ना। बुझाय कुमार ठेलिए रहते। हाँ, आब जिंदगी भर एहने घूमब कि बियाहो शादी करब नहीं कनिया? हाँ, हमरा तऽ भेटबे न करै छै। आ ये बड़ी बाबा मोबाइल है, कोनो छाड़ा देले की ये? नहीं। आ ये आ चल, कोनो हवा छाड़ा पसंद ये ककरो जरा चक्कर उकर चली कि नहीं? नहीं ये नहीं भौजी, नहीं चले छै हमरा चक्कर चक्कर। आ ये नहीं ककरो जरा हमरा तऽ नहीं विश्वास लगे है कि हमरो नहीं नहि। चल जे एते टा के फोन बकतै। हाँ। हाँ। पता है ये कनिया, हम जे कुमार रहिए या एकरा सब लेखा रहिए त कते के घायल करते जाइए। आगा पछा घुमाइ हाँ, छलियै। ताकि ये नु हां ओ त बियाह शादी भ गेल त अपन घर वाला के पकड़ के ध गेल। दीदी हमरा भाभी कंगन खनकाती है और मालोरिया गाती है, थम बथम से पवन चले कोयलिया गीत सुनाती है। ये वो मर से कतई धबक दमरे मर चले। बच्चा बहे आज के चांद को जिसे चंदा मामा कहता है, जिस देश में गंगा रहता है, जिस देश में गंगा रहता है। नाच पार्टी। हाँ भौजी। शांत हो, शांत हो, कनी दम धरू दुनू। बैठ जा। ए भौजी, फेकुआ के लिए कहे कि तिल बिक्री आ तिल बिक्री के भौजी सब आयल है। हाँ। ये तो तो खुश कैला भेल छी। अहाँ से बात करे लागी भौजी। आ कोनो हमरा घर वाला ना अपना सब बात करे के लागी, ना बात करू। भौजी घर वाला से तो रात दिन बात करे छी। हाँ। कहियो कहियो हमरो से बात करू ना। कनी हमरे रहो ना। केना सुन करबै है कि हम चाल चलने गए दैया। हे भौजी। छुछुनर सुन के। भौजी एक बात कह दे छी, कथी? हमरो आई होय वाला ये हमर माय हमरा माथा पर दे के क्रिया हाँ। खलकैया। माय गे माय, ये बिया यहाँ के। हाँ। सुनू ना दीदी, जकर कपार फुटल हेतै ना उहे बिया। वरना नहीं बोलू भौजी, रे जेकर कपार बनल होते हमर मतारी हमरा लागी पट सुरकी छौरी खोजने है। माय गे। अब वो पट सुरकी लग्या में है। हाँ। सुन सुन, अहाँ सबसे बढ़िया रहती देखबै पोटा चाट चाट के चाट चाट के लोग ठोर के लाल कर जो हम नाक के लाल कर देबै। सुनू नहीं एम्हर। गे क्या पट सुरकीए भेटा तो ऐसा नीक नहीं भेट। अरे बा तो नीक लगे हम कहला कथी नीक लगे हमरा चाहबो न करी। ओहो से नहीं हेतै दीदी ना त फेकवा के दांत टूटल ना है। ओइ में जे देखतै त ओहो जे नाम जतै। ए ओना कैला बजै छी, कैला बजै छी, देखबै हमर पट सुरकी आते ना अहाँ सबसे बढ़िया रहतै। अरे जाओ बढ़िया से कल आबै छियै त। ओइ ओइ काकी के त बेटा जरे काम कराबे के छलु है त जेले से बोल के ओइ के धक नचै। ए काम बियाह हे कर देता जे काम करबे न कमाबे न करै छी, बहू के कथी खियाबै? बहू के कथी खियाबै? बहू काट काट के रहबै। हाँ। त यहाँ त पोटा चट करे जा बो बो कथी चट का हाथ पोटा चट। हाँ, बहू के पोटा हम चटबै, हमर पोटा बहू चटतै। आ दुनू के जाइ छै पानी पी के जब ये नुनगर मुंह में जते प्यास लगबे करतै। हाँ, फेकनी, हमहूँ तोहर पोटा चटबो राति में। तू हाँ। रे सा राति में कथी भोररिया में रह जे जमल ठीक भोररिया रह। में? हाँ। हाँ, कनिया ये एकरा नहीं समझाबै छी। इहो बजर खसुआ ढालेल बा ढालेल बा। अच्छा से हम उठ गेलियै ना त तोरा हम दुनिया घुमा देब बुझ ले। उठू ना, उठू ना भौजी, उठू ना। उठना कैला? तभी बा बाबा कतऽ तोरा कहलियो से ये धंधा करला काम करला त तू ये मौगी के बीच में ने पंचायत ये काकी पंचायती ना पट सुरकी के खोजते खोजते ए ये अंगना में बाबा दुआरे आ कैसे आए गोरी हम तोहरे घर में। वो हमरा रहू ना। ये काकी हां अहाँ के बेटा के हमरा बुझाइए ये बतर हिल गेल हँ। हाँ, एकरा जल्दी इलाज करा दियो, कोनो नक्टरियो डॉक्टरी जरा ललता ही बोकी रहीन आइन दियो नहीं त ये काकी ने सुनु कहै छी एहि साल जे नहीं बियाह करब असगरुआ के त जे हो कनी मनी देखऽ में सुंदर लगे से छन्नर बन जेतन। हे घर में जो आइबे तू हमें का खिलाइबे? ये केना केना कर रही है फिल्मी बने फिल्मी नाटक बाज का। आ नरम नरम पोटा जे नकटी चटाइबे। आय गे माँ ल जाओ ये ये आ काकी कहियो कहियो माय तू चटाल हलवा। ये काकी बियाह शादी करू ना त फिरार में चलियो चलू कनिया। से आहू यहाँ के हो जा जा सस्ता भाई। हे लड़की खोजिया हो ए के खोते बन बे कमा के आगे। लड़की। देख माय की चाही? चल चल, पट छुटकी है। हमर क्रिया फेनु खो। हाँ, खा लियो, चल। नहीं खो। चल। नहीं खो। चल ना। कही। हाँ हाँ, कह। नहीं कहल तू। कह देलियो रे, चल। दोस्त। हाँ। दोस्त दोस्त ना रहा, अमाय my ना रहा, न दोस्त रहा ना my रहा, बस दिल में पट सुरकी रहा। अरे वाह काकी, पट सुरकिया के का बियाह